निराशाक पाछाँ आशा नुकायल रहैत अछि। ई मनोभाव लऽ कऽ अपने समस्त सुधीवृन्दक समक्ष उपस्थित हेबाक प्रयास कऽ रहल छी। सन्दर्भ अछि कोरोना महामारी, जे वैश्विक सङ्कटके रूपमे जनमानसकेँ तबाह कऽ रहल अछि। जनमानस चिन्तित बनल छथि। विश्वक समस्त मानव समाज कोरोना महामारीसँ ग्रसित छथि। ई महामारी कहिया धरि रहत से कहब कठिन अछि, दुरूह अछि। एहन वैश्विक सङ्कट हमरा लोकनि नहि देखने रही आ नहि सोचने रही। व्यक्तिके जीवनमे उत्साह एवं सब प्रकारक गतिविधि प्रायः सुस्त आओर समाप्त जकाँ भऽ गेल अछि। के बड़का, के छोटका, के महतबर वा के बखारीवला, सब एकेठाम चित्त एवं निरुपाय बनल छथि। वर्तमान सङ्कट रूपी अपग्रहसँ कोन तरहेँ बाँचल जयबाक चाही, इएह एकमात्र चर्चाके विषय एवं चिन्ताके मुख्य कारण बनल अछि समाजक समक्ष। व्यक्ति व्यक्तिके मध्य प्रत्यक्ष संवाद करब, भेँट घाँट करब, सुख दुखमे एकठाम एकत्रित भऽ सान्त्वना एवं स्नेहक सम्बन्ध स्थापित करब स्वप्नवत बनि चुकल अछि। एहि प्रकारक भीषण स्थितिक प्रादुर्भाव किएक भेल? भीषण प्रकोपक मध्य जीवनक समस्त गतिविधि संकुचित आ सुस्त किएक भेल? एतबे ही नहि, उठब बैसब, चलब फिरब आदि समस्त गतिविधि प्रतिबंधित किएक भेल? अनेको प्रश्न मस्तिष्कमे घुरिया रहल अछि। कि वर्तमान महामारीसँ उबरबाक कोनो रास्ता छैक? की जीवनक समस्त गतिविधि पूर्ववत वापस भऽ सकैत अछि? कि एहिना महामारीक प्रलयकारी प्रकोपक दुःस्वप्न देखबाक लेल विवश बनल रहत मानव समाज? सहजहि आओर एहन दुखद स्थितिके मूलमे जखन देखबाक प्रयास करैत छी तखन बुझबामे अबैत अछि जे एहि महामारीके आमन्त्रण हमरा लोकनि अपन भौतिक सुखेच्छा एवं इच्छाके परिपूर्तिके लेल स्वयं देलहुँ। हम कोना सबल बनी, हमर वर्चस्व कोना बनल रहए, हम ई सामर्थ्यवान बनल रही, आदि आदि विध्वंसक प्रवृत्तिक पृष्ठपोषक बनि प्रकृतिक प्रति कयल जा रहल अपराध एवं प्रहारक प्रतिफलक परिणाम थिक एहन विनाशकारी स्थितिक प्रादुर्भाव। सम्पूर्ण विश्वमे प्रकृतिक दोहन, तहस नहस करबाक प्रवृत्ति, पर्यावरणके प्रति कयल जा रहल अत्याचारक प्रतिफल स्वरूप विश्वक सामने कोरोना महामारीक प्रलयकारी हुंकार अपन पूर्ण ऐश्वर्यक सङ्ग उपस्थित भऽ जीवनक प्रत्येक गतिविधिके नष्ट भ्रष्ट कऽ रहल अछि। प्रकृति परमेश्वरक दोसर स्वरूप थिक। एक परम सत्ता जे प्रकृतिक रूपमे सब वैभव प्रदान कए मानव समाजके परिपूर्ण बनेने छथि, ताहिके अपन संकुचित सुख सुविधाके लेल जाहि प्रकारक दोहन कयल जा रहल अछि तकरे प्रतिफल थिक वर्तमान वैश्विक संकटके रूपमे ई कोरोना महामारी। प्रकृति जखन रौद्र रूपमे अबैत छथि, संसारक समस्त शक्ति शक्तिविहीन भऽ जाइत अछि, सर्वत्र त्राहि त्राहि पसरि जाइत अछि। इहो देखल जाइत अछि जखन सभठामसँ मानव समाज हारि थाकि जाइत छथि तखन ईश्वरके स्मरण करबाक लेल विवश होइ छथि, उद्यत होइत छथि। हताश आओर निराश भऽ ईश्वरकेँ गोहराबैत छथि, गोहराबैत छथि जे हे विधाता, हे दीनबन्धु, आब अहीँ एकमात्र रक्षक थिकहुँ, हम शरणापन्न भेल छी, संकटसँ उबारू आदि आदि क्रन्दनक स्वर संवेद सुनबामे अबैत अछि। ईश्वरक प्रति ई भाव प्रारम्भमे किएक नहि उत्पन्न होइत अछि, ई विस्मयक विषय थिक। एखनहुँ एहि दारुण संकटसँ उबरल जा सकैत छैक। हमरा लोकनि प्रकृतिसँ प्रेम करबाक निश्चय करी, प्रकृतिक मूल स्वरूपकेँ यथावत कायम रखबाक प्रति संकल्पित होइ, आध्यात्मिक बनी, मानवताक श्रेष्ठताक लेल मानवोचित कर्तव्य निर्वहन करबाक प्रति संकल्पित होइ। परिणाम स्वरूप जे प्रकृति रुष्ट भऽ मानव समाजके सुधरबाक संकेत एहि महामारीके माध्यमे दऽ रहल छथि, वएह प्रकृति, वएह परमपिता परमेश्वर एहि महामारीसँ मुक्तिके मार्ग सेहो प्रशस्त करता। तैँ आजुक दिन हमरा लोकनि एहि बातके संकल्प ली जे प्रकृतिसँ प्रेम करी, प्रकृतिके मूल स्वरूपके अबाध गतिए अनवरत ओहि स्थिति परिस्थितिमे रहऽ दियैक जाहि स्थिति परिस्थितिमे प्रकृति छथि। कोनो प्रकारक छेड़खानी करब प्रकृतिके प्रति, मानवताके प्रति एवं समाजक प्रति जघन्य अपराध होयत। इएह मनोभावक सङ्ग कोरोना महामारीके प्रति हमरा लोकनि सरकार द्वारा निर्दिष्ट दिशा निर्देशके पालन करैत साकांक्ष रही। सोशल डिस्टेंसिंगके जे सरकार द्वारा दिशा निर्देशित कयल गेल अछि तकरा अनुपालन करी, मास्कके उपयोग करी। निश्चित रूपसँ सङ्कटक समाधान हेतैक, ई विश्वासक सङ्ग पुनः ईश्वरसँ प्रार्थना करी। हमरा लोकनि समवेत प्रार्थना करी जे महामारीसँ तत्क्षण मुक्ति प्राप्त होइक मानव समाजके। जय श्री हरि।